फूल रोटी बनै छै हा गम गम तरकरिया ये my. फूलल फूलल रोटी बनै छै हा गम गम तरकरिया ये my, ये my. कथी देलखिन तरकारी में गम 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 कै छै ना? ये कथी दऽ कऽ कनिया। बनेलखिन? कनिया, सिलौट पर लोढ़ी पर मसाला पीस लिअ। अहाँके माय तऽ सिखेबे नहि कलखिन छल। ओ सिलौट लोढ़ी पर के मसाला दल देलखिन तऽ गम कै छै। छोटकी, हाँ। अहाँके तऽ कोनो लूर व्यवहार है नहि, ताहि दुआरे हमर सास खाना बनाबै छथिन, हमहूँ खाना बनाबै छियै और अहाँ गाना गाबि रहल छियै। आँय? दीदी के धीरे धीरे हमहूँ सीख लेबै क्या हम। नहीं है, जब दू गो तीन गो डंडा मुन्ना अंगना में ढुनकी ढुनकी करत तब। हाँ। आँय? तब तब तक आइ सिखा लोग देथिन। देखियो के तब तक सिखैये। तब तक हिनकर दियोर सिखा देथिन बढ़िया जी का नहीं। बुझी बुझी। गमिया गए। बेटे सिखा देते। ई सब चुप रहथुन, ई चुप रहथुन, ई किया कहै छथिन? कहलियै माँ एगो बात, इहो ओतऽ बैठल छथिन, बड़की दीदी ओतऽ छै, हमहूँ ओतऽ छियै, तऽ झुमरी तऽ लैया दाइ कहाँ छै? वएह तो माँ। वएह तो हम होय कतऽ? पता नहीं कतऽ छै। ये अच्छा। देखियो छोटकी, ये कतऽ छथिन? अच्छा, ई सब बनाओ, देखियौ। हम देखने आबै छियै। तब तक हम सब खाना हाँ हाँ, बनाबो छ ना। गे दाइ, गे दाइ, ये झुमरी तऽ लैया ये किया मुँह कान लटका के बैसल छियै तऽ आइ? सही के याद ने। से की याद में दुर्जा खिलाय कहीं के अहाँ तऽ कहली से हमर मारल हो, तऽ किया हुनकर याद करै छियै? केतबो मरल के तै सकी सही के याद ने हम जी छी। अरे वाह, अरे राजा जी वाली तो जब राजा जी के साथे प्यारे रहे तो किया छोड़ के अइली अपन सैया जी के? मरल की तऽ चलि एली। भौजी ये सुनू की न। ये? हमरा न क्यों को लाजो लग गया कोई ने। अरे कौन कथी के लाज? हम भौज जाइ छी, अहाँ ननद छी। अकेला खोलि के दुख बतिया। देल की कहू, ओनी से जबै तो ओनी से पकड़ते, कथी छोड़ू न, छोड़ू न। अहाँ कहैत रहै छोड़ू न, पकड़ैत रहैया खेलाइ कहीं के से तऽ पकड़त नहि तऽ केओ पकड़त? भए पकड़त। कथी कहू, अतबे नहि खाली न कथी कहू। की कथी कहू? कथी कहू? मुँह कन्ने फुलाउ, मुँह कन्ने फुलाउ। बेसी याद अबै सैया जी के तऽ काल्हि भोरे भोरे चलि जायब। हाँ। अथी लिअ लागे मोरकी वाला हमरा। अरे नहि एतै तऽ हम कहबै अबै लए, एहिमे कोन बात छै? आँय, जब रूसल है पाहुन तऽ हमसब नहि मना सकै छियै। अहूँ तेहने, अहाँके सियाई तेहने, दुनू तेहने छी, दुनू तेहने छी। खेला करी कहीं के खेला ए कहीं भौजी, के। अहाँके बात केला नहीं मानिए? आँय? अरे हमर बात जरूर मानते, कियाकि अगर हम छोटकी सरहजनी छियै। हाँ, भले बड़की के बात माने न माने, हमर बात कहियो न मानते। आबे लागी लिअ ला। अच्छा गेदुया गेदुया, कते मन बेकरार है अपन सैया जी से मिले ले। आय दुर्जा, चलू ओतऽ सबके बैठे ले, खाना पीना बना ले, अकेले नहीं बैठल जीजा, छी। नहीं जाके। चलू ना। सरोजनी सब छियै ए सरोज, अरे बा छोटकी भौजी, गोर लागै छी। खुश रहू। और सब बढ़िया? बड बढ़िया। कोना कोना आइली पाहुन माँ? अरे इहे बात तऽ सुनलियै तें चलि एलियै ना। कोन बात? झुमरिये तलैया के बारे में सुनलियै। झुमरी तलैया के बारे में? कहाँ दिना सुनलियै झुमरी तलैया के। ए, जे हमर सारू छथिन। चट्टा दमाद निकल। हमर दमाद आबि गेल। हाँ, देखियौ ना, देखियौ। माय, गोर लगै छियनि। खूब माय के कोनो गोर नहि कटल छै, गोर लगले छै टांग में, बुझलियै? ये अहों के हमर लागै छी। दमाद के की आया? खुश रहू, खुश रहू। और सब बढ़िया छी? हाँ, बढ़िया छी। बैसू बैसू। माय, सुनलियै हन झुमरी तलैया के सारू कहना मारलकै। हाँ। हाँ, तऽ मारलक तऽ अहाँ जलल पर नमक छिड़के ला एलियै हँ? बुझियौ, अरे उएह भेंट घाट करे दुआरे एलियै हन हम। हाँ, तऽ भेंट अरे घाट वएह करे हाल एलियै तऽ समाचार कथी लेके पूछबै ना। एलियै साली ला? सुनलियै तऽ कुछो लेके आयल होबै ना? आहे कनी बाकी समझे। अहाँ आर से बाद में बतियेबै। साली जी, कहलहुँ उठि के आउ तऽ एक मिनट। कतऽ? एक मिनट घर में। अयो, अहाँके के कहलक एकरा मारलकै सिया? अरे सिया में केकरा लड़ाई नहि होइ है, तऽ अहाँके के कहि देलक? नहीं नहीं, सुनलियै हम तें एलियै। देखियौ, भेंट घाट करना तऽ जरूरी है, हाल समाचार। रतौनी धेने अहाँके। बुझा बुझा, हे। आँय? उठू ना कनी, एक मिनट आउ ना। ई भेल जीजाजी, हम अपने टेंशन अरे में छी। जे भी बात अरे करे यहाँ- के अते बैठ के करू ना। अरे कोनो हम पर्सनल सरोजनी छी तऽ ओ- सरोजनी लए कोन पर्सनल में? अहाँ नंग केना हम कोनो बात जे रहते, पर्सनल मैटर वाला बात रहते, अहाँ नंग बता दिए। और नहीं तऽ की? अरे हम एकर भौ जाइ छी, अहाँके सब भौ जाइए लगब। आइ बाजू ना, बाजू। कोन बात बा, कहू ना भौजी के आगू ने। अच्छा, हम कहब। अहाँ कनी उठि के जाउ, रोटी सेक दियौ, अबे जाय रहली, जाउ ना। हमरा नहि होया सेकल सेकै ही के अरे बाय हम नहीं सेकल होया हमरा एक आ जाओ नहीं जाओ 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 नहीं, पानि यार। तानि जाओ चाय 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 चढ़ा दियौ चाय चढ़ा दियौ की भेल जीजाजी एक मिनट और एक मिनट अच्छा चाय चढ़ा के लग गया हाँ जाओ चाय चढ़ा दियौ। केहन खेला हमरा एते दर्द हुआ सब ये दा ये दाई के कतऽ लेके जा रहल है पाहुन ई पाहुन कहे कि हमरा किछु बात करे के है। बैठू अहाँ चाय बनबै छी, कहलियै चाय बना दै छी कनि अच्छा ठीक छै ला चाय बना दे रोटी उतार छी यहाँ पर चाय बना दै छी। कनिया कनि बिस्कुटो मंगा देबै मेहमान ला अच्छा हाँ हिनका बड्ड माया छै मेहमान के साली जी हाँ जीजाजी कहलहुँ कोन एहन बात छै ये अहाँके हम सुनि रहल छी बेरी बेरी घरवाला मारि पीट के भगा दैया आँय? जीजाजी किया? कहू न कहै छी कथी कहैत रहियै खाली घर ने हाँ एनी से पकड़बै तो ओनी से कथी अरे साला एक नंबर का हरा संग किया आ छोरी नहीं रही हमरा अरे भाई कभी छोड़ू ना तो कथी नहीं आरो पकड़ब आरो पकड़ब अरे भाई साला के ओकरा तऽ मारि देबक चाही जीजाजी एतबे नहीं की? हमरा तऽ लाजो लगैया कोहने कहू। जीजा छी अरे एम्हर एम्हरे खसी एम्हरे खसी अतऽ बैस कहू कहू आब कहू लाज करैके कोनो बात नहि छै जीजाजी हाँ मरकी वाला न हाँ सब कुछ होने तो ठीके है मगर न हाँ। एन खाली घटिया काम रही ओकरा अरे साला उ तऽ जाने पर तुल जाइ है कने एकदम तऽ हम्म। उ तऽ ओना में हाथ सब भऽ जेतै आ बैस खाली जीजाजी खाली पजीबते रही मरबै ओइ किया नहि केलहुँ ताबा धिपा के अपन हाटी पर किया नहि साटि देलियै जीजाजी साइट देबी तो पैके जते ये सार के ढल ढल फोका अलगा दै जीजाजी हमर सियाजी है केना सटबै कहलहुँ की हमरा बारे में तऽ अहाँ जानिते छियै आँय? हाँ जीजाजी हम हम कते तऽ सब नीक आदमी भोला भाला छी के चाय दऽ दै छियै बुझलियै हम तऽ बुझिते छियै नेतागिरी के साथ रहै छी नेता आर के साथे नेतागिरी करै तऽ हम केहन लागै छी जीजाजी सलमान खान न है हाँ ओ ना टॉप लगे अरे तोरी भाई तऽ हमरे साथे चलू ना हैं हमरे साथे रहब अहाँ अहाँ साथे हाँ हमर घर वाला मारबै सार के अहाँके मारि पीट के भगा दैया ओकरा के नाम चर्चा अहाँ कथी लए लै छी जीजाजी के न है तऽ घर वाला है धुर भाई सार के मर्डर मर्डर कऽ देबै हम हमरा कहू ने तऽ साला के ठेहुना ठाम सारू के हम सटा देबै हम नहीं हमरा सब ओते प्यार करी हम केना कहलहुँ हमहूँ प्यार करब हमहूँ बड्ड प्यार करब अहाँ से नहीं अहाँ तऽ जिया छी जिया तऽ ओनाहिते हंसी मजाक नहि प्यार करते मारबै रही हँसी मजाक नहि करै छी साली जी हाँ, जिया जी सुनियौ ने कथी अरे हम अहाँके स्टेशने के बगल में राखब रूम लऽ के ककरो पता हो नहि चलतै केताय केताय यानी कि पहुन माँ हमरा सबसे मिला नहीं ई झुमरी तो अलिया से मिला आयल है ओहो तक की भगावे के फिराक में है ऐसे पहले कि दाई के लऽ के फरार भ जाए हमरा वो छोटका पाहुन के कह दे के चाही हाँ कह दे के चाही तऽ की इरादा है कहू ने की इरादा है जेबै अरे छोड़ू ओकरा ओ एक नंबर के आरस संग है अहाँके सोधि लेत ठीके कहै छी बुझाइ घरे घरे में बात करै छी चल जीजाजी चलू घरे घरे में एते जे- प्यार तऽ हमर सैयो निकलि के हमर छोड़। सियंता लगिया कया जी गेल अरे सएह के छोड़ू हम छी ना के घर में देखलिए पाहुन अहाँ के कहली की लड़का घर में चल गेलै लड़का घर में चल गेलै हाँ ये तोरी में हम यौ पाहुन अहाँ की कर रहल छी कहू ना की करिए यौ ऐसे पहले कि अहाँ के गरम तवा पर कोई और रोटी सेक लिए अहाँ चटक से चलि आउ हे रे भगवान अखन तऽ हम रोटी सेक रहल छियै अरे तऽ अहाँ के तवा पर दोसर रोटी सेकल जा रहल यऽ जल्दी आओ जल्दी आओ अच्छा ठीक है हम अखनी आबै छी हे लेकिन हमर नाम नहीं कभी हम फोन केलो हन नहीं नहीं, हम ककरो नाम नहीं कहबै रखो रखो लेकिन जल्दी आओ ठीक है हाँ ठीक है हम अखनी आबै छी हाँ रखो कही तैया के तैया ये तो पहुन माँ के घर में डाका पड़ जीता है अगर हमने कर दिए तो भाग रोटी पाई गेलै चाय पी ले दिया रोटी बनि गेलै कनिया सब्जी भूज अच्छा तब हमरा हम खा लै छियै एगो आँय ला मतलब बने देरी नहीं अच्छा आ खाए देरी नहीं अहाँ के छोट छी। पहिले जे खाना बने है छोट तऽ छी। मर्द पुरुष खाइ है अहाँके माँ पहिले पुतोह संस्कार नहीं नहि खाइ है देलक। ओ बिसरि गेल छलियै हमर माय कहने रहे कि पहिले ये बड़ माँ, बुजुर्ग खाइ छै कोनो चीज हुनकर माँ सिखेबे नहि केलकै तऽ की हे संस्कार दीदी हमर रहतै? माय पर नहि जाथिन कहि दै छियन हँ तऽ माँ पूरा कोइ बन्द करतै अरे कतऽ चलि गेलखिन पाहुन कनिया चुप ना हम दैया के दैया। चुप पहुनवा घर में की करत होते जाय के साथे नहीं कर से नहीं जाय ई छोटका पहुनवा कहाँ एलै अखन तक कहाँ एलै? चाय देलियै कनिया? हाँ, दऽ देलियै, गरमे गरमे चाय किछो पिया पुछबो देलियै। करै छला? बिस्कुट मंगा लिअ। हाँ, आ पापा बिस्कुट देलियै या? देलियै? हाँ, पापा बिस्कुट भरले देलियै। दऽ देलियै। देलियै। भरले पापा। दऽ देलियै। हाँ। भूखा आयल रास्ता में से भूखा देलियै। की भेल? किया छीकै छी? डॉक लागि गेल। मतलब हम आगू में छै तऽ डके नहि लगलै, अहाँ पाछू में छै तऽ ना डक लागि गेल। की कहू, ई तऽ गलत संदेश छै। कखनी एतै? की बात? ओ मोहर केकरो नहि कहने छी। ओ मोहर की एलै? सुरसुरा सुरसुरा। ककरो नहि कहने छियै? नहि, अगर सबके कहबै तऽ ओहिके बदनामी होत। पाहुन की हमर पाहुन ना मर्द है तब ने छोटका ई बड़का पाहुन एना करे है। सरोजनी जी, हमरा खाली अहाँ बता दिअ कि उ है कतऽ। ओ है कतऽ? अरे यही में। हाँ, ओहिमे ये नहीं करे है। एना करू। हमरे कपार फाड़ दू। हैं? हमरे कपार फाड़ दू। लाउ ने ला। बढ़िया है, बढ़िया। कथी ला दाय? बड़ मन लगै जीजा साथे। नहीं, मजाक कर छले भौजी। पहिले तू ई बता, तू जे हमरा छोड़ के एलै ये हेला आँय? कि जे है से नहरा में जाकर जे है से जीजा सने रंग लालिया करब। छोटा आँय? छोड़ू, छोटा पहिने छोड़ू। झोट के तोड़ ताई। कर के तोड़। ये सरोजनी जी, जी। चाहे तऽ जिया जा। साहू जी। मारबै, झगड़ा छोड़बै छियै तऽ देखा। अहाँके ये तो हम ए, हट जा, हम पागल भऽ गेल छी। बजरंग बली। ये तार निकाल छी होना भसा गेल छी। कखनी? हाँ, की आने मारबै, की आने मारबै? मार के भगला देलियै रे। झगड़ा कऽ के की आयल है के बेटी, पता है कि ओहिठिना जेबै तऽ जीजा के बजा के रंग रलिया करबै। के बात भाई कि हमर जीजा मजाक कर लेले? की भऽ गेलै? आँख से देखल आ कान से सुनल कहियो झूठ होइ छै? बेटी सही ओहने छै। आ गेल तऽ गेल। हम अपने ओकरा सोगने हम सोगाइल छलिया, हम रंगरिया मन कुछो ना, ओ सारहु गेल तऽ गेल कतऽ? अरे बड़ पसंद पड़ैया। हे, कतऽ गेल? हे, आइए तऽ ई कहले जैसे फायदा या नहीं तऽ मार के राखि देते साहू। के मार गेलै? ए मर्दबा। जा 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 जा। की? एकरा कोन सन? की बात, की बात? हे? तू कहै छलिया गई मोगी, तोरा नहीं देख चाहै छी, हम जे छी दोसर बियाह कर कलाई ले, कलाई लिया। गे, तोरा तऽ हम पीत में कहने रहियो कि नहीं देखऽ चाहै छौ तऽ तोरा तऽ हमहूँ पीते ने चलि एली ना यार। हे? पीते ने। तऽ पीते में नैहर आइ के साढ़ू के बजा के की करै छलै घर में? की करै छलियै? प्यार करै छलियै। मारि दियौ। प्यार करै छलियै। तू बोला सब कथी करै छलियै तू? प्यार हमरा नहि कर सकै छलै, नहि निमन खाना खिबा सकै छलियै, नहि निमन कपड़ा लत्ता दै छलै। की करू तऽ प्यार करै छलियै। आ उहे तू प्यार नहि दे सकै छी तऽ कम से कम जीजो तऽ प्यार देती हमरा, तै लागी। हम नहि जानै छलियै। हम नहि जानै प्यार करै छलियै। छलै। एहन होइबे गे। बियाह कने तऽ धनिक घर ने तऽ हम आइ रहितु तोरा घर ने से कता। तऽ कही के ने कहिया तऽ धनी खोज के। तो या नहीं सु आँख न रहो, अल्लू का चश्मा बनाए से नहीं सुझालो। बुढ़िया अब बुढ़ारी सुझालो। में ये बुढ़ारी में अपना लिपस्टिक लगबै आ आ टिकलो लगबै। बुढ़ारी ने कि बुढ़ारी करी है। अच्छा, सब गप छोड़ि दियौ। ये छोटकी, अहाँ जे माय के कहै छियै से माय के किया कहै छियै? एकरा कहियो रंगरसिया के जे दर्द करैया। अरे चुप, चुप, अहाँ सब चुप। अहाँ के से आइ चुप। रंग के आइटम दिया माय। था। मैं सुन के नहीं, आब हिनकर बेटी के हम नहीं रखबै। आ सरोजनी जी, अहाँ चलू हमरा साथ। हमर बेटा की लऽ कऽ रहत यौ? ए? हमर बेटा हमरा नहीं रखबी अहाँ के बेटा के हम ठेकेदारी ले छी चांद सन के पुतौह रहे अहाँ छै के अहाँ के बेटा है ना अखन अहाँ के बेटी नहीं संगे नहीं नहीं भाई चलू भाई चलू। केना रहतै भाई भाई केना रहतै आब की भेलै की भेलै सुनबी की भेलै आब तोरा रखबो ये हम जहर माहुर खा के मर जाबे लेकिन तू तोरा रखबो। तोहर तऽ बाप रखता त तू छिही दाइ नेमान के नहीं मारे ए नमन के आरती देखबै छी पूजा कर छी केहनो हाथ घर वाला पति आ पति परमेश्वर होइ छै केना छियै घर वाली छियै पति परमेश्वर होइ छियै ना तो ओने है आ तेने छियै तऽ तेने एक दुख बचा लियौ ना बचा लियौ माय माय देखै छै कते बसल हाथ है अहाँ बेटी के कटल बटल हाथ बेटे के भेल पता के कथी सुनै छी कनि देर अहाँ अंदरे मे रहू चलू आइ राति भर हम आइ हमरा हाथे न बचि नहीं सकी है कुट्टी कुट्टी आई काटि दही मर्दबा साई है अहाँ के अहाँ बाहर रहू अहाँ बाहर रहू ए, दुनू खाना खा निकलब घर में कनिया बुनि देबी आई छोटकी कनिया तऽ मसोमात केकरा लए करब? मसमात बहन भऽ जती ना तऽ दोसर साई कऽ लेबै कोनो कमी दुनिया ने खबरि कही के ओती बे न हम तो नहीं हरो ने एगो यार रही रखने है से मर्दबा दर पीबाई त छोड़ देती हम फुर्दावर भाग जाब हम नहि जानै छियै गे दैया गे दैया हम तो कहली तो पहुनमा खराब है हमर नन के मारे पीटे है बुझियो सब्सक्राइबर बाबू हम पहुनमा के की गलती दिया है एहि लग गलत तो हमर ननदे छै हाय अब हम ई बीच में की करू